बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कऽ रहलहुँ हैं। आजुक जे बातक लऽ कऽ हम अयलहुँ हैं ओ थिक अशुद्धता। हमर श्रोता मित्र, जहन हमरा सभक जिंदगी में अशुद्धता रहैत अछि तऽ अशुद्धताक कारणे बहुत तरहक बात हमरा सभक जिंदगी में आबि जाइत अछि जे प्रभुक पसंद नहि छनि। एहिठाम पहिल पद में एहि तरह बतायल गेल अछि, एतऽ धरि सुनय में आयल अछि जे अहाँ में व्यभिचार अछि, मुदा एहि तरहक व्यभिचार जे अन्य जातिक लोको में नहि होइत अछि, जे एक गोटे अपन पिताक घरवालीके राखैत अछि। एहि बातक पहिल कुरिन्थियोक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी 5 अध्यायक 1 पदमे। अशुद्धता एहिसँ बढ़ि कऽ आब की भऽ सकै छै, जेना कि एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि अहाँक मध्यमे व्यभिचार सेहो आबि गेल अछि। अहाँमे सँ एक गोटे एहन छथि जो अपन पिताके घरवालीके राखैत छथिन। तऽ एहिसँ बढ़ि कऽ आर की व्यभिचार मनुखक जिंदगीमे भऽ सकै छै। ई एहि तरहक मुकदमा अछि जे कुरिन्थक कलीसियामे होइत अछि आ एहि तरहक घृणित काज करऽवला लोक कलीसियामे छलाह। एहि तरहक लोक कलीसियामे आबि कऽ कलीसियाक पवित्रताके नष्ट कऽ दैत अछि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी कि टोकरामे जँ एकटा आम सड़ल पड़ल अछि तऽ वएह एकटा आम सम्पूर्ण टोकराके सड़ा दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कलीसियाक पवित्रताके एक गोटे नष्ट कऽ दैत छथि। पौलुसक एहि तरहक समादक सुनि कऽ बड्ड तकलीफ होइत छनि बा एना कहियौ कि बहुत घबरा जाइत छथि कि हमरो सभक लोकक बीचमे एहि तरहक लोक छथि। ई कथा बड्ड कष्टकर सेहो छल। जेनाकि आम लोक एहिठाम बताओल गेल अछि, एहिठाम आम लोकसँ मतलब भेल जे सब प्रभु यीशु मसीहक अखन धरि उद्धारकर्ताक रूपमे ओतऽ ग्रहण नहि कयने छलाह। ओ कहै छथिन कि एतेक घृणित काज करऽवला लोकके हम आमो लोकमे नहि देखै छी, मुदा अपने लोकमे देखलहुँ हेँ जे आर बेसी कष्टक कारण थिक। एहिठाम साधु पॉल बड़ दुखित भऽ जाइत छथि। बड़ स्वाभाविक रहैक, केओ सुनतैक तऽ जरूर हुनका एहि बातसँ दुख भऽ जेतैक। एहिठाम जाहि बातक बतायल गेल अछि जे ओ अपन सौतेली मायके राखने रहथि। एहिठाम एहि तरहक व्यभिचार जे रहैक से कतेक घृणिक बात रहैक। एहि तरहक घृणित बातसँ प्रभुके बड्ड खराब लागैत छनि आ हुनका बड्ड तकलीफ सेहो होइत छनि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि विश्वासीक सबसँ पैघ आ नीक काज थिक अपन अपन जिंदगीके व्यक्तिगत रूपमे पवित्र करू। जँ हमरा सब स्वयंके पवित्र करऽमे असफल भऽ जायब तहन कोना हमरा लोकनि दोसराके पवित्र कऽ सकैत छी। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ हेँ जहन हमरा सब पहिल इतिहासक पोथीके अध्ययन करैत छलहुँ हेँ आ तकरा बाद दोसर इतिहासक पोथीके अध्ययन आरम्भ कयने छलहुँ हेँ। ओतौ हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि ओतक राजा जिनका कालमे सुधार यहूदा प्रदेशमे आयल रहैक ओ कहलनि कि अहाँमे सँ सब केओ पहिने स्वयंके शुद्ध करियौक जाहिसँ अहाँ सब यहोवाके भवनमे जयबाक जोग ठहरू। हमरो सभक वएह करबाक अछि, किएक तऽ आजुक युगमे कलीसिया यहोवाके भवन थिक, परमेश्वरक भवन थिक। जँ हमरा सब परमेश्वरक भवनमे प्रवेश कऽ रहल छी तऽ तकर पवित्रताके बना कऽ रखनाइ हमरा सभक जरूरत अछि। बा एना कहियो के आवश्यकता अछि। कलिसिया कोनो खेलक वस्तु नहि अछि कि ओतऽ जायब आ खेलायब। कोनो ठट्ठाक वस्तु सेहो नहि थिक, किएक तऽ कलिसिया प्रभुके नेवप बनावल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह कलिसियाक अगुआ छथि। जँ हमरा सब घृणित काज कऽ रहल छी, एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब प्रभु यीशु मसीहके दुख पहुँचा रहल छी। आओर अहाँ शोक तऽ नहि करैत छी जाहिसँ एहन काज करऽवला अहाँके बीचमे सँ निकलि जेतैक, मुदा घमण्ड करैत छी। साधु पॉल कहैत छथि कि एहि तरहक लोकक अपना बीचमे सँ निकालि दियौक बा हुनका सुधरबाक अवसर दियौक। साधु पॉल एहिठाम स्पष्ट बाजि रहल छथि कि यहूसँ बेसी हमरा एहि बातसँ तकलीफ अछि कि अहाँमे सँ केओ एहि बातक विषयमे नहि बताबैत छथि। एहि बातक हम दोसरासँ सुनलहुँ हेँ, मुदा अखन धरि ओ अहाँक बीचमे संगतिक लेल आबैत छथिन, ई सुनि कऽ हमरा आर बहुत तकलीफ भेल। ई बड गंभीर पापक बात अछि बा भऽ सकैछ दुनू बात एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन, अर्थात ओहि पापक समस्याक समाधानक उपाय लगा रहल छथि। अर्थात कुरेंथोक कलिसियाक विश्वासी पापसँ समझौता करबाक मूडमे छथि, जे बात प्रभुक कहियो पसंद नहि छनि। परमेश्वर कहियो पापक संगे समझौता करबाक लेल तैयार नहि होइत छथिन। एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ राखबैक बा स्मरण कऽ कऽ राखबैक। साधु पाउल एहिठाम बड गंभीर भाषाक प्रयोग कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि जे द्वारिचारी छथि, अर्थात जे काज खराब कऽ रहल छथि हुनका अपन कलिसियासँ निकालि दियौक, अर्थात निकाल बाहर कऽ दियौक। एहि विषय पर प्रभु यीशु मसीह अपन आज्ञाक आदेश सेहो देने छथि। एहि बातक अहाँ मत्तीक रचल सुसमाचार तकर 18 अध्यायमे देख चुकलहुँ हेँ बा देख सकैत छी। अहाँ अपन भायके पहिने समझाबियौक, बुझाबियौक आ जँ एहिके बादो ओ नहि बुझैत छथि तहन हुनका ओहिठामसँ निकालि दियौक, किएक तऽ जँ बेर बेर समझेलाक बादो ओ एहि बुझि नहि रहल छथि कि हम की कऽ रहलहुँ हेँ, मुदा लोग हमरा की बाजि रहल अछि, जँ हुनका एको रत्ती शरम नहि छनि तहन हुनका ओहिठामसँ निकालि दियौक, अर्थात कलिसियामे एहि तरहक लोकक कोनो आवश्यकता नहि थिक। आगूक जे बात हमरा लोकनि देखै छी ओ एहि तरह थिक कि जेठका जहन एहि बातक करैत छथि तऽ छोटका किएक नहि बातक करताह। पूर्ण रीतिसँ जँ ओ अपन पापक छोड़ि देक तहन ओकरा अहाँ स्वीकार कऽ सकलहुँ हेँ। ई कलिसियाक विधि थिक, अर्थात परमेश्वरक ई विधि थिक। मत्तीक रचल सुसमाचार तकर 18 अध्याय आ 15 पदसँ लऽ कऽ 17 पद धरि एहि कथाक ऊपर विशेष कऽ कऽ बतायल गेल अछि। मुदा ओ एहि विधाके कुरिन्थक कलिसियामे नहि लागू करैत छथि, किएक तऽ ओतक लोक जे सब पाप करैत छथि हुनका संगे ओ समझौता करबाक लेल तैयार भऽ गेलाह। ई तऽ शैतानक साथ एकटा समझौताक बात भेल बा एना हम बाजि सकैत छी कि बड घृणित बात भेल सोझ गपमे। अंग्रेजीक एकटा विद्वान कहैत छथिन कि एहि तरहक शब्दक लेल बड अनैतिक शब्दक प्रयोग अंग्रेजी भाषामे सेहो कयल गेल अछि कि एहि तरहक शब्द कखन यूज होइत अछि, प्रयोगित होइत अछि, जाहि कालमे हमरा सब एहन काज करैत छी कि लोग हमरा सभक मध्यके छथि ओ पैघसँ पैघ पाप कयने छथि, एहिके बादो हमरा सब हुनका संगे समझौता कऽ लैत छियनि। ई शब्द सेहो मजबूरीक दिस इशारा सेहो करैत अछि। मान लियौ जे पाप कयने छथि ओ कलिसियामे बहुत दान दैत छथिन वा खूब अमीर लोक छथि वा दबंग छथि, अहू कारणे बहुत लोक कलिसियामे चुपचाप रहैत छथिन सेहो गप भऽ सकैछ। मुदा जे हुएक, परमेश्वरक दृष्टिमे ई महान पाप थिक, तैं हुनका कलिसियामे रहबाक कोनो अधिकार नहि छनि, किएक तऽ कलिसियाक ने प्रभुके ऊपर पड़ल छनि, अर्थात प्रभु यीशु मसीहक देही पर पड़ल छनि। तहन कि हमरा सब हुनक पवित्र देहीके गन्दा कऽ देबैक? एहिसँ कि प्रभुके तकलीफ नहि भेटतनि? की अहाँ एहि बातक ऊपर कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ? जहन हमरा सब प्रभुक बातक चिन्ता नहि राखैत छी तहने एहि तरहक समझौताक लेल तैयार भऽ जाइत छी। अहूँ सब गाम पर बा हमहूँ देखलहुँ हेँ कि बहुत लोग एहन छथि कि डर भयके कारणे पापक साथे समझौता कऽ लैत छथिन, जे उचित बात कोनो परिस्थितिमे नहि थिक। विशेष कऽ कऽ कलिसियाक लोकक ई बात कहियो करबाक नहि छनि। साधु पॉल मसीहमे परिशुद्ध जीवनक साथ अपन लोकक आगाँ बढ़ेबाक इच्छा वा आशा राखैत छथि। साधु पॉल एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम बता रहल छथि कि एहि घटनाक जानलाक बाद ओ बहुत दुखित भऽ जाइत छथिन। जेना हमरा लोकनि देखैत छी, भावनात्मक दृष्टिकोणसँ सेहो हुनका बड़ तकलीफ पहुँचैत छनि कि अतेक ज्ञान सिखौलाक बादो हुनका सब किएक एहि तरहक पाप कऽ रहल छथि आ बा एहि तरहक घृणित काजक कऽ रहल छथि आ कलिसियाक दोसर लोक किया एहि बातक सहि रहल छथिन। अर्थात ओ अपन बातक नहि मुदा प्रभुक पवित्रतामे एहि समस्याक समाधानक देखैत छथि। ओ सोचैत छथि कि पवित्र पोथी की कहैत अछि, एहि अनुसार एहि मनुखक संगे न्याय कयल जाय। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि मसीही आचार संहिताक अन्दर ई बात आबैत अछि। मुदा ओ कहैत छथि कि जे केओ एहन काज कऽ रहल छथि ओ क्षमा करक योग्य नहि छथि। मुदा जँ ओ अपन पापक मान लैक आ तकरा छोड़ि देक तहन ओ क्षमाक पाप वा क्षमाक प्रार्थी भऽ सकैत छथि। एहिठाम जाहि भाषाक प्रयोग कयल गेल थिक ओ भाषा बड गंभीर अछि। एहि रीतिसँ ओ बता रहल छथि कि आब आजुक कलिसियामे जतेक बातक हमरा लोकनि पाप बुझैत छी आ जँ लोक करैत छथि तऽ की सबसँ पहिने एहि बातक ऊपर विचार करियौ कि जे लोक कऽ रहल छथि कि ओ पाप थिक। हमरामे से बहुत केओ एहन छथि वा भऽ सकैत छथि जे धूम्रपान कऽ रहल छथि। शैतानक हाथमे स्वयंके दऽ देने छथि जे कलीसियाक समस्त सदस्यक जीवनक ऊपर असर डालैत अछि। जँ अहाँके धूम्रपानसँ कलीसियाक दुख होइत अछि तऽ अहाँ कहियो कोनो परिस्थितिमे धूम्रपान नहि करियौक, किएक तऽ एहि तरहक अमलसँ लोकके तकलीफ होइत अछि। अहाँ एहन कोनो अमल अपना जिंदगीमे बना कऽ नहि राखियौक जाहिसँ अहूँके बादमे तकलीफ होइत वा भऽ सकैए एखनो होइत होइत, मुदा एहिके बादो किएक अहाँ ओहि अमलके अपना साथमे ढोइ रहल छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि शैतानक हाथमे जहन हमरा सभक जिंदगी पड़ैत अछि तऽ हमरा सब बड विचलित भऽ जाइत छी। मुदा कुरिन्थक कलिसियामे तऽ अभिव्यक्तिक समस्या छल जे बड घृणित छल आ ई बात परमेश्वरक व्यवस्थासँ बड अलग भऽ जाइत रहैक। अर्थात ई बात परमेश्वरक व्यवस्थाक प्रतिकूलमे सेहो रहैक। आब एकटा बातक एहिठाम बड गंभीरतासँ बतायल गेल अछि, तकरा ऊपर अहाँ कनी ध्यान दियौक। ओ थिक कुरिन्थक कलिसियामे व्यभिचार आ तकर पाप। सोझ गपमे भेल कुरिन्थक कलिसियामे व्यभिचारक पाप। मुदा जहन ई पाप ओतऽ आबि गेल रहैक तऽ ओतऽ किएक ओ पापक लोक रोकऽ देलकै, अर्थात रोकि कऽ राखलकै कि अहाँ करैत रहू, किएक तऽ लोक सब समझौता कऽ नेने रहथि आ हुनका किछु नहि बाजलखिन जे एहि तरहक पाप करैत रहथिन। मुदा हुनका सभक ई बात बर्दाश्त कोना भेलैक, ई कतेक घृणित बात अछि। हमरा लोकनि देखै छी कि बहुत केओ लोक सब छथि जो गंदा गंदा आदत अपना जिंदगी में बना के रखने छथि अमल के। बहुत लोगक के पीबाक आदत छनि तऽ इहो एकटा नीक बात नहि थिक आ परमेश्वरक नजर में इहो बात एकटा पापक संज्ञा थिक, मुदा ई पाप सेहो अहाँ नहि करब, परमेश्वरक ई आज्ञा नहि थिक। ओ कहैत छथि कि अब अहाँक जे देही थिक ओ परम पिता परमेश्वरक मंदिर थिक, तैं पिता परमेश्वरक मंदिरक अहाँ घृणित वा गंदा नहि करियौक। एहि तरहक व्यभिचार कऽ कऽ ओ अपन हृदय रूपी मंदिरक, अपन देही रूपी मंदिरक घृणित कऽ रहल छथि जे प्रभुके कोनो परिस्थितिमे पसंद नहि छनि। ई बात कलिसियामे जँ भऽ रहल अछि तऽ ई कतेक दुखक कथा थिक वा ई नीक कथा कोनो परिस्थितिमे नहि कहल जा सकैछ। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि तरहक कलिसियाक लकवा मारि देने थिक। एहि दुआरे हम कहलहुँ हेँ किएक तऽ जहन कलिसियाक लोक एहि बातक बर्दाश्त कऽ रहल छथि तहन ओहि कलिसियाके कोन तरहक कलिसिया कहल जेतैक। साधु पॉल एहिठाम बड कठिन भाषाक प्रयोग करैत छथि, कड़ुआ भाषाक प्रयोग करैत छथि आ ओ कहैत छथि कि एहि तरहक लोकक एहिठामसँ दूर कऽ दियौक। हम तऽ दैहिक अवस्थासँ अहाँसँ दूरमे छी, मुदा आत्माक अवस्थासँ अहाँक संगेमे छी। हम तऽ मानियौक जे ऊपरक परिस्थितिक अवस्थामे एहि तरहक काज करऽवलाक लेल आज्ञा दऽ चुकल छी। जहन अहाँ और हमर आत्मा प्रभु यीशु मसीह के सामर्थ्य के साथ जौर होइब तऽ एहन मनुख हमर प्रभु यीशु मसीह के नाम सँ नहि आबि सकैत छथि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि ओ तऽ ओतऽ कुरैन्थमे नहि छथिन, मुदा जहन हुनका एहि तरहक समाद भेटैत छनि तऽ पाती लिख कऽ हुनका सभक आज्ञा दऽ रहल छथि कि एहि तरहक लोकके तुरन्त कलिसियासँ निकाल बाहर कऽ दियौक, किएक तऽ एहि तरहक लोक कहियो प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे बा हुनक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ होबऽ जोग नहि भऽ सकैत छथि। ई बात कतेक सत्यक थिक, एहन केओ नहि छथि जे प्रभु यीशु मसीह के लग एहि तरहक पापक कऽ कऽ हुनका सम्मुख मे ठाढ़ भऽ सकैत छथि। देहीक विनाशक लेल शैतानक सौंप जेबाक जाहिसँ ओ हमर आत्मा प्रभु यीशु मसीह के दिन उद्धार पाबिक। एहि तरह साधु पॉल पहिल कुरिन्थियोक पोथी में बता रहल छथिन कि जँ अहाँ अपन देहीक विनाश होयबाक लेल शैतानक सौंप दैत छी तहन ई बात कतेक खराब थिक, किएक तऽ अब अहाँ प्रभु यीशु मसीह थिकहुँ हैं। की अहाँके स्मरण नहि अछि कि अब अहाँक देहीक ऊपर प्रभुक अधिकार थिक? मुदा जेना अहाँक देहीक प्रयोग प्रभु यीशु मसीह करऽ चाहैत छथि हुनका करऽ दियौन, किएक तऽ ओ पवित्र छथि तेँ अहूँ पवित्र बनू। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। पौलुस एहिठाम कुरिन्थक कलीसियाके बाजि रहल छथि जे अहाँ सब जौर भऽ कऽ हमरा सभक एहिठाम बता दियौक जे अहाँ सब की कऽ रहलहुँ हेँ, मुदा ओहि पापक विषयमे हुनका बता दियौक जे अहाँ कऽ रहल छी। मुदा जँ ओ नहि मानैत छथि तहन हुनका अहाँ भगा दियौन, अर्थात निकाल बाहर कऽ दियौन। एहिठाम बुझबाक गप यह थिक कि सचमुचमे हुनक यैह विचार रहनि। आ यैह ओ बात अछि जाहि बातक परमेश्वरक वचन बताबैत अछि। अहाँक स्मरण होइत जे परमेश्वरक अयुबक शैतानक हाथमे सौंप देने रहथिन। ई संदर्भ दोसर रहैक कि पिता परमेश्वर अयुबके शैतानक हाथमे सौंप देने रहथि। कारण की रहैक, शैतान स्वयं आबि कऽ प्रभुसँ कहलनि कि अयुबके हमरा दऽ दियौक, किएक तऽ हुनका बहका देबनि। तहन प्रभु हुनका कहलनि हुनक देहीके छोड़ि कऽ, हुनक प्राणके छोड़ि कऽ जतेक तकलीफ अहाँ हुनका दऽ सकैत छी दऽ सकलहुँ हेँ, मुदा ओ हमर नीक पूत छथि, ओ हमरा कहियो नहि बिसरौताह। एहि द्वारा पिता परमेश्वर हुनका शैतानक युगमे जाय देलनि, अर्थात शैतानक हाथमे जाय देलनि। हमरा लोकनि देखैत छी कि कालान्तरमे अयूबके बहुत तकलीफ भेलनि। ओतेक तकलीफ आजुक दिन धरि कोनो राजाके बा कोनो साधारण लोकके नहि भेल छैक। मुदा एहिके बादो अयूब अपन प्रभुसँ विचलित नहि भेलाह, हुनकासँ फरक नहि भेलाह, हुनकासँ भिन्न नहि भेलाह। ओ कहलनि कि नहि, हम प्रभुसँ कोनो परिस्थितिमे अलग नहि होयब। ओ शैतानसँ कहलनि कि जाहि प्रभुके सुख देबाक अधिकार अछि, की ओहि प्रभुके दुख देबाक अधिकार नहि छनि? तहन हमरा लोकनि देखैत छी कि अयुबक स्पर्श कऽ कऽ प्रभु हुनका नीक कऽ दैत छथि, मुदा जतेक बात हुनका जिंदगीमे घटल रहनि खराब, ओहि सबटा बातक प्रभु पुनः नीक कऽ दैत छथिन। मुदा ई अयुबक सच्चाईक परीक्षा छल। मुदा एहिठाम जे मनुख कलिसियामे बैस कऽ एहि तरहक पाप करैत छथि तऽ ओ कतेक घृणित काज कऽ रहल छथि। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन कि हुनका अहाँ तुरन्त ओहिठामसँ भगा दियौक। नहि अहाँक घमण्डक करनाइ उचित अछि। की अहाँ नहि जानैत छी जे कनेक खमीर पूरा सानल आटाके खमीर कऽ दैत अछि? एहिठाम साधु पॉल बता रहल छथि एकटा छोट घटनाक माध्यमसँ, उपमाक माध्यमसँ हुनका बता रहल छथिन कि अहाँ नहि जानैत छी कि घमण्डक कारणे पाप उत्पन्न होइत अछि? कि अहाँ एहि बातक नहि जानैत छी कि कनेक खमीर भेल आटाके जँ अहाँ खूब सानल आटामे मिला देबै तऽ ओकरो खमीर कऽ दैत अछि? हमर श्रोता मित्र, ई बात हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ। तैं पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि नीक चरित्रके खराब संगति बिगाड़ि कऽ राखि दैत अछि। तैं प्रभुक वचन कहैत अछि कि कहियो गलत संगतिमे नहि बैसब, किएक तऽ एहिसँ अहूँके चरित्रक ऊपर प्रभाव पड़त आ भऽ सकैछ कि अहूँ बर्बाद भऽ जीबीक। की अहाँ जानैत छी जे कुरिन्थक कलीसियाके की कऽ रहल अछि? ई कलीसिया पापक लेल आँखि मुनि नेने अछि आ ई बात हुनका सभक अपना बातमे बड्ड मानलाक बादो ओ सब हुनका नहि भगाबैत छनि। ओ दोसराके खुश करबाक लेल मसीहके क्रोधित कऽ रहल छथि। की अहाँ एहि बातक नहि जानैत छी? अर्थात अपन पोथीक माध्यमसँ, अपन पातीक माध्यमसँ साधु पॉल कुरिन्थक लोकक एहि बातक बता रहल छथि। कुरिन्थक कलीसियामे जे व्यभिचारक पाप आबि गेल रहैक तकरा ओ सब कोना कऽ एतेक दिनसँ सहि रहल छथि। एहि बातसँ हुनका बड्ड तकलीफ छनि। किनका? तऽ साधु पॉलके। किएक तऽ वएह अर्थात साधु पॉल ओहि ठामक लेल जिम्मेवार छथि, अर्थात जिम्मेवार व्यक्ति वएह छथिन। मुदा अखन ओ कुरैन्थमे नहि छथि, ओ दोसर ठाम छथि जतयसँ ओ एहि पातीके हुनका लिख रहल छथिन। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि खराब संगति नीक चरित्रके खराब कऽ दैत अछि। ई बात कतेक सत्यक थिक। तेँ ओ चाहैत छथि कि जँ ओहि मनुख अपन पापक मानि लेक तहन तऽ बड्ड उचित बात थिक कि हुनका अहाँ कलिसियामे आबऽ जाबऽ दियौन, आ जँ ओ एहि बातक नहि मानैत छथि तऽ हुनका तुरन्त ओहिठामसँ निकालि दियौक, किएक तऽ मसीही मण्डलीमे एहि तरहक लोकक जरूरत नहि थिक। साधु पॉल एहिठाम बड्ड उचित रीतिसँ एहि बातक हुनका बता रहल छथि। तैँ अहाँ उचित रोटी बनि सकलहुँ हेँ, कारण इएह थिक कि प्रभु यीशु मसीह कहलनि कि जिनगीक रोटी हम थिकहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीह जहन एहि बातक कहैत छथि कि जिनगीक रोटी हम थिकहुँ हेँ, तहन मनुख जातिक दिस ओ सेहो इशारा कऽ रहल छथि कि अहाँके पवित्र होयबाक अछि। हमरा सब प्रभु भोजमे हुनका संगे कोना सम्मिलित होयब। पवित्र पोथीक बहुत विद्वान सब कहैत छथि कि ई मनुख प्रभु भोजमे सेहो सम्मिलित होइत छलाह, मुदा लोक सब हुनका ऊपर तैयो किछु नहि बाजैत रहनि। ई सुनि कऽ तऽ हमरो मोन बड खिन्न भेल, किएक तऽ एहि तरहक लोकक संगे कोना को प्रभु भोज लऽ सकैत छथि। बात जे हुए, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक सत्यापन करैत अछि पहिल पदमे कि हुनकासँ पाप भेल रहनि, घृणित पाप भेल रहनि, तैँ हुनका अब कलिसियामे आबैके कोनो अधिकार नहि छलनि, किएक तो अपन जिंदगीके अपवित्र कऽ चुकल रहथि जे प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे ठाढ़ होयबाक योग नहि छथि। प्रभु यीशु मसीह फसहक सही अखमेरी थिकाह आ ओ फसहक सही मेमना सेहो थिकाह, आ तेँ ओ कोनाक गलत बातक प्रवेश मसीही कलीसियामे बा एना कहियो को तऽ आबैमे छूट ओ दऽ देथिन। आ जँ अहाँ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझैत छी तऽ पवित्रताक साथ ओहिमे अहाँ प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। जँ अहूँ कलीसियामे प्रवेश करैत छी तऽ जायसँ पहिने स्वयंके विश्लेषित कऽ कऽ देखियौक, ई सब विश्वासी काज थिक कि हमरा सब प्रभुके सन्मुखमे जाय जोग छी कि नहि। हमरा सब खूब पवित्रताके साथ प्रभुके सन्मुखमे ठाढ़ होबय जोग भेलहुँ हँ कि नहि, तहने अहाँ कलीसियामे प्रवेश करू। एहिसँ प्रभु आर बेसी अहाँसँ प्रसन्न भऽ जेताह, कारण अहाँ स्वयंके विश्लेषण कऽ कऽ देख रहल छी कि अहाँके पवित्रता मसीहके पवित्रतासँ मेल जोल खाइत अछि कि नहि। यैह बातक एहिठाम साधु पॉल सेहो हुनका सभक सिखा रहल छथि। यैह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। तैँ आउ पबनीमे आनन्द मनाउ, नहि तऽ पुरना खमीरसँ आ नहि बुराइ आ दुष्टताक खमीरसँ, मुदा सोझापन और सच्चाईक अखमीरी रोटीसँ। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि हमरा सभक पिता पवित्र छथि, हमरा सभक प्रभु यीशु मसीह प्रेम करऽवला प्रभु छथि, दयालु प्रभु छथि, तैँ हमरा सब खूब आनन्द मनाउ आ पबनी मनाउ आ अखमेरी रोटीक पबनीके मनाउ। मुदा अखमेरी रोटी एहिठाम प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। ओ कहैत छथि कि ई बड पवित्र रोटी थिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन वचनमे कहलनि कि एहि संसारक रोटी हमही थिकहुँ हेँ, अर्थात जिनगीक रोटी हमही थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम सेहो पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 8 पदमे दर्शावल गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचारमे सेहो देखैत छी। यूहन्नाक सुसमाचारमे सेहो एहि बातक विषयमे बखान कयल गेल छैक। एना अहाँ बाजि सकैत छी कि चारू सुसमाचारमे एहि बातक ओ कतौ ने कतौ बाजने छथि। पौलुस एहिठाम कथा कऽ रहल छथि जे एक मनुख कोना कऽ बचि सकैत अछि आ बचावल जा सकैत अछि, बादमे हुनक उद्धार कोना कऽ हेतैक। ई बात नहि, हुनक उद्धारक चिन्ता अहाँ किएक कऽ रहल छी, किएक तऽ हुनक उद्धारे नहि भेल छनि। हम अपन पातीमे अहाँके लिखलहुँ हेँ जे व्यभिचारीके संगति नहि करब। स्पष्ट भऽ गेल एहिठाम आजुक सन्देश। एहिठाम हमरा अहाँ आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैत घड़ी हमरा सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।